सीधा निकलबै नवनगर, सब काज भऽ गेलैए। सीधा गाड़ी के स्पीड पकड़ाबै के छै, नवनगर पहुँच जायके छै। बलराम के भाई आई है अभी बराबर से सब खींचो। निकाल लेगा भैया, इधर भी हो गया। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी नवनगर, जेकि आंध्रा ठारी में पड़ै छै और ओकर थाना छै रुद्रपुर। तो ओतऽ बहुत बेसी लोकके डिमांड रहनि हमर, तऽ हमर एकटा अपेक्षित मुकेश भैया हमरा फोन केला जे हमर गाँव अइ नवनगर, अहाँके आबहे टा पड़त। तऽ हम कहलियै चलू, अपन आदमी अगर बजाबै, जहन कोनो रिश्ता रिश्तेदार या कोइ जेकरासँ नीक सम्बन्ध हुए ओ बजाबै तऽ बातके मना नहि करी। तऽ चलल जाय आब नवनगर। गाड़ी अहाँके धो धाका लगवा देने रहियै, कतहु बाहर जाइ छियै तऽ ओ साफ सुथरा करबा दै छै। आब विदा होइ छी, 3 बजै छै, 6:30 के टाइम देने छियै ओतऽ, तऽ कनी काल रुकबै मुकेशो भैया लग, तकर बाद जेबै उम्हर। चलल जाय। अपन गाँवमे सेहो जन्माष्टमी होइ छै, मेलाके दिन छै तऽ भीड़ हेबे करतै। अखन नहि पानि भऽ गेलै तैँ किछु देर बाद खूब भीड़ हेतै। पुलिस प्रशासन टाइट छै, भऽ सकैए किछु ने किछु भेल हेतै एहन जे पुलिस एतऽ टाइट छै रहिकामे। देखियौ प्रशासन पूरा तैनात, किछु ने किछु भेल हेतै, चोरी चकारी किछु ने किछु, पूरा लागल छै गाड़ी, ए भरल छै, मतलब किछु ने किछु भेलैए। और हमर सबके बॉर्डर नजदीक छै तऽ कनिक बेसी सब चीज होइत रहै छै, ताहि दुआरे देखियौ ई पानि भऽ जायत तऽ मधुबनी शहर डूबि जायत। आ एतऽ लोक अहाँके घर बनबै लए बता भेलै, तनिक बाद मोनमे बना लिअ से बढ़िआँ छै। के मधुबनी के महिला कॉलेज रोड कहै छै जखन सूखा छै तहन ई हाल छै, अगर सोचियौ जे अगर भीजल रहितै तऽ की हाल रहितै। ई लागैए ने ने पोखरि डबरा तबरा रहै। देखियौ साइकिल सब जाबि रहल छै। ई रोड छै मेन रोड, हैया महिला कॉलेज मधुबनी के मेन रोड, मेन मार्केट। देखै छियै बाइक सब जबै छै, देखियौ कते पानि छै। मेन रोड पर के ई हाल छै, बेतरीका। मतलब अहाँके अहाँ सब कमेंट करू जे मधुबनी के की कहऽ चाहबै ई बीच जगह में। मधुबनी एतेटा जिला, ई बीच ठाम एकदम मेन मार्केट मानल जाइ छै एकरा महिला कॉलेज के, और ओकर ई पोजीशन छै। अहाँके 13 नंबर गुमती मधुबनी, एतऽ जन्माष्टमी होइ छै। एहन भव्य पंडाल हमरा नहि बुझाइ जे कतौ और छै। ई पंडाल बनने छथि, लागै छै ने मंदिर बनल रहै। बहुत भव्य एहिठाम होइए पूजा जन्माष्टमी के। 13 नंबर गुमती, एहन पंडाल अहाँ सब कतौ देखलियै कि नहि से बताउ। देखियौ ई जन्माष्टमी के पंडाल की सुंदर, की शानदार, कते टा के पंडाल, वाह लाजवाब। पट्टी जेल मंडल कारा मधुबनी, किछो हैत तऽ लोक कहत रामपट्टी पठा देबो, इएह छै रामपट्टी जेल। हवा कम छलैए, हवा सेहो दियाबऽ पड़तै। देखियौ ई अहाँके 40 40 40 हजार के, ओना 35 चलै छै एहि गाड़ीमे, लेकिन हम एहिमे जेना 27 छै, एकरा 40 करबऽ पड़तै। सीधा निकलबै नवनगर, सब काज भऽ गेलैए। सीधा गाड़ीके स्पीड पकड़ाबैके छै, नवनगर पहुँच जायके छै। पहिले मुकेश भैया लग नमस्ते, तकर बाद नवनगर। मौसम अगर नीक रहै छै तऽ ड्राइवो करैमे बेसी मजा आबै छै, और मतलब मौसम खराब रहत तऽ अहाँके ड्राइवो करैमे मजा। अखन की छै, नहि रौद छै नहि पानि छै, देख सकै छियै बादल एकदम क्लियर छै, काफी मजा आबि रहल छै ड्राइव करैमे। अंचल में वन ऑफ the नोन ढलान, मोस्ट नोन ढलान, समिया ढलान, समिया समिया कहियौ, ई समिया ढलान एकर नाम छै। समिया सेहो कहै छथिन लोक, समिया ढलान सेहो फेमस है एकदम। देखियौ इनका, वाह, रास्ते पर जाम कऽ देलखिन। एतऽसँ हमसब नेशनल हाईवे पर NH 27 पर आबि जेबै। देख रहल छियै, काज जायके छै, वएह समियाके अहाँके बोर्डो देखा जायत। रोड अब इहो रोड के अहाँके स्थिति पहिले छलै काफी बढ़िया, लेकिन आब यहाँ के पूरा टूट फाटि गेल छै। रिपेयरिंग बहुत जरूरी छै। गेलहुँ हैं नमस्ते होटल, नमस्ते मुकेश भैया से भेंट करबनि, मुकेश भैया के संग लेबनि, तकर बादे निकलबै। ठीक छै, गाड़ी तऽ लागल छै मुकेश भैया के उजरका, ई उजरा गाड़ी उनके छनि फॉर्च्यूनर। हम कनि इम्हरे लगा दै छियै, हम एते लगेबै। चलो चलो बैसू। ई भैया हमहूँ आब विदा हेबै, चलल जाय। मुकेश भैया अब हम सब विदा भऽ गेलहुँ हैं नवनगर लेल। आगू अहाँके मुकेश भैया देखा रहल हेता, देखियौ ई गाड़ी मुकेश भैया के फॉर्च्यूनर। तब पाछू हम बस 6:32 भऽ रहल छै, निकलबै आब। निकलि गेलहुँ हैं, नगर गाँव आबि गेल छी, प्रवेश कऽ गेल छी नवनगरमे। हमरा बुझल नहीं है कतऽ, तहन तऽ भैया के संगे संगे चलबै। रास्ता खाली कऽ दियौ। भैया से रिश्ता छै, ओ देखियौ। बाकी हम कतौ नहि गेल रहियै। सत्यम भाई के बॉडी बढ़िया छै। भैया के भैया नहीं, भैया के मानै छै भैया। हां कत है हाँ हाँ निश्चित खोल लेंगे। बलराम के देखू, देख रहा हूँ मैं हाँ फोटो खिंचा लिया। हम तो देखा आई आई है अभी इधर बड़ी। आप भी बैठ जाइए। हाँ हाँ बैठते हैं, बैठे ना बैठे। वो कहाँ गया सत्यम उत्यम कहाँ गया? बराबरी से सब खींचो। तू नहीं खींचेगा, तू नहीं खींचेगा, तू नहीं। नहीं देखै छी भैया आई बोला तू फेमस भऽ गेल। छोटू फेमस भऽ गेल। आई फेमस भऽ गेल। नहीं हम वीडियो कैमरा वाला छी भाई। आ के तब मिलो निकाल लेगा भैया। इधर भी हो गया एक साइड 4 महीनों के रह दे। फोटो लो मेरे मोबाइल में। ये पसंद बढ़िया से लुक में भाई जी ज्यादा व्हाट्सएप पर मंगा ले। विनीत भाई लंबा वीडियो क्लियर नहीं आवे चाचा हुए मेरे चाचा हुए, आगे जाइए आगे जाइए। हम राष्ट्रीय हरिया धसान पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष होने जा रहे हैं। हरिया धसान। हाँ हाँ, पूरा खुला छूट है, जो जितना खाए मेरे तरफ से सबको फ्री। कथी खुएबे? मांस भात। हरिया धसान उम्मीदवार माछा पूरा है। घोषणा पत्र छे, पहले शपथ पत्र चाहिए। घोषणा पत्र देखने ये रहा मेरा घोषणा। दिखाइए। बिजली फ्री, 1000 यूनिट बिजली फ्री, 20 किलो एक आदमी का अनाज फ्री। आगू साइड तो बुआ सब। अरे अरे बुआ हट। एक घर में 10 आदमी है तो 10 को शौचालय मिलेगा। और साइकिल से, गाड़ी से, बस से जो भी जाएंगे सब किराया फ्री। एक बुढ़िया भूस भी फ्री, एकदम बिल्कुल फ्री कर दिया। और मेरा छापरे का गधा था वो पाकिस्तान से। भाजी अंदर पहले बैठ जाओ तहन ले। आपको चलना पड़ेगा वहाँ से। वैसे बस गाड़ी छोड़ दो अपना वाला, अपना वाला गाड़ी छोड़ दो।